कोना गेला? हाँ, हैया छियै। की कतऽ भेलै? गेल छै उ सकरी वाली, कतऽ गेल छै? बड़ी जोर से बजै छै, की बात छै? एते उगतायल रहै छै। सकरी वाली गेल छै कतऽ? सकरी वाली छै घर में। उ घर में कथी छै मेजमान? ओकर बाप जे 5 लाख टका धारने रहे, कहलकै जे 2.5 लाख देलकै, 2.5 लाख की भेलै? तकर खोज करै छ तू? खोज करैत करैत हेहर सब छै उ सब। ओकरा घर में रहे कुटमैती करे वाला, ओकरा घर में रहे कुटमैती करे वाला। फोन केना रह से? फोन हैं? उ एको बापू जे नहि आबै छै ना, से कारण छै ने ओकर, ओकर कारण छै ने। मौगी में हम तऽ कहै छियै भरिसँ नहि करै छै फोन। ओकरा एते परेशान कर हैं? उ छोड़ा छै रंग खेलना, उ तऽ बेसी बुझै नहि छै। नहि बुझै। एते परेशान कर ओकरा जैसे अन्न पानि खाए बगैर मरि जाए, साफ मरि जेतै ने। कहबै की भेल? एहन बेमारी उठल, मरि गेलै अपने, हम की करबै? दवाइ सुइया करैत करैत हमरा थाकि गेलियै। तें ओ टाका नहि देतै ने। आब दे या नहि दे, छोड़ा के फेर से बियाह कर, दोसर ठिन 8 लाख 9 लाख दे दे, तै ठा बियाह करबै। कथी छियै? ए, कम खर्चा वाला। एहि बेर ओहो बुझि जेतै जे ककरा संगे कुटमैती केलियै हम। ए 6 6 टा 7 7 टा बेटी छै तऽ ओ अपना डाँड़ा वाला ने राखने छै, हमरा डाँड़ा वाला के गामला के कनि मनि दए देबै 2.5 लाख आ कए लेबै, आब नहि मांग, नहि देबै, बेमानी कए लेबै से हँ। सोचलक। छ कतऽ उ? घरमे। पूरा जे छै से ओकरा जे छै से काममे धरे ने रह काड़ा से। सकरी वाली, सकरी वाली है, ई निकलै छै घरसँ। बाप टाका देबे ने केलकै, तकर बेटी कते छै शौखिनदार, बिना घरसँ नहि रहै छै। सकरी वाली नहि बहरेतै, ओना खा लै छै एना कऽ चार चित, पंखा हवा लगबैत रहै छै। हम कतहुसँ आबै छियै मरि जोरि कऽ, कोनो टेंशन नहि रहै छै ओकरा। तऽ ई घटी निकालि देबै आइ हम। की भेलै माँ? की भेलै? हे, तोरा जे हल्ला करै छियौ से सुनबा ने किया करै छी? सुनै तऽ नहि रहै तोड़ि कऽ ये मुड़ी आ राखिए देबौ। केना छी? एक से हल्ला देलियौ ने तोरा, हैं? देलियौ ने हल्ला? की कहै छै? सुनबा नहि करैत रहै छी। बाप रे बाप, 10 हल्ला दै छै कथी लए घर से? कुहरियो के बजते, कोहरियो के ने कह सकै छै। हँ, हैया छियै, मुँहमे टेप लगा कऽ कोनमे बैठल रहै छी। की कहै छै माँ? की कहै छियै? पानि आनि कऽ देलही माल जालके? ऐ धानमे दही तऽ कते खखड़ी छै, छानली छै टा? हँ, चाउर बोरा जे धान कुटा कऽ लऽ कऽ राखि देलियै से उसारली? चल जल्दी, धानमे खखड़ी छान तऽ गोट गोट कऽ छान, थोड़ा सरि कऽ। काम केहन करैया हे, इएह काम छियै इएह? ए दूटा लोक देखऽ दे, इएह काम छियै? काम छियै इएह? हँ, फेंक कऽ जल्दी फेंक। देखी, ए पिलुआ छी, ए पिलुआ छी, पिलुआ छी, पिलुआ, पिलुआ छी। उठ। चलै छियै। उठ जल्दी। पिलुआ नहि तऽ एना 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 करै छै कि लोग एना एना कऽ छाँकते चप चप कऽ देहमे जेना पानि चलै छियै। कोढ़िनिया कते छी। सर सर छा देख। ए खाना छी ने, खाय लए हेतबे कऽ खाइ छी आ दियो सुखले चलि जाइ छौ। हैं, कहते एकरा खाइए ने, खाइए ने, खाइए ने। करै छियै काम, करै छियै, करै छियै, करबै काम, करै। करबी? हँ, करबै। करबी? करबै। देखै छी, तोड़ि देबै ई पाकुर जे छै ने, ई तोड़िए देबै। उठ जल्दी, उठ। करै छियै। चल, चार बार उठा। तोरा कदाच भए गेल छा। चार बार उठा, घर करा जल्दी। चार बार उठा, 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 घरमे करा, उठा। देखी, ए देखी, खाय ले हेतबे खाइ छी, लगतै लगै छै। देखी जेना पाँच पाँच दिन बैठ लोक कहतै खाइए लो ने। दै छै हेते के खाइ छी, हेते के कोन मना के दै छै? खा ले। उठा के बोरा घरमे राखबी टेबुल पर। मूस काटै छी सारा से। हम आबै छी तऽ उठे न रही। कहना खिचना हम निकालि देबो। दू दिनसँ खेलहुँ नहि छियै। केना केना करै छै बुढ़िया? सब काम करबे करै छियै, आब केना के रहबै हमे? दू दिनसँ खेलहुँ नहि छियै। बाल सर जे छै नापि कऽ एते रिले आ सबटा पहिने बैठ के पानि। जाके पियल नहि छौ। कोन सुराज बियाह करि देलकै गो बाबू, मारैत रहै छै बुढ़िया, या देखैत रहै छै ओ। केना कऽ रहबै हम एकरा तोरमे? की क्या देलकै हमरा गो बाबू? पानि पीबी ना? जरल चले। पानि पीबी ना? तोरा पिया लै छौ ना, हमरा की कहै छी? पीबी पीबी। देखिए, चुप लो, पानि नीक से पी ना। रे, कथी अंगना में घोल फटका छै रे? कथी के रिंग रिंग छै? कथी के छियै? कान कान गेलै। ओना माल जाल के, तोरा माल जाल के देखल नहि छौ? माल जाल के आँय? प्यास लगलै, पानि पियै छै। पानि पियै छी, पानि पियै छी। की करै छै? तोरा काम नहि भेटै छै ना? बैठ के ठुनकैत रहै छै तू। नहि, काम करै छलियै। काम करै छल तू? जे जे काम है, तुरंत काम कर। कोना गेला? आ एकटा काम जाबा नहि हेतै ताबे दोसर फरमाती। आ जखनी खाय लए पिए के नाम, तखनी मुंह थैरे में के दही। जब तक 2.5 लाख टका लए के नहीं हेतै तब तक एकरा खाने पीने बगैर पूरा परेशान कए देबै। आ ककरो दिअ यदि समाज देलकै ई या फोन केलकै तऽ ओहिसँ बेसी थकुच दैए। मोबाइलो वो छोड़ा खबर हम फलना के ले ले अपना संग में नहीं। बाबू गो। मोबाइलो। भैंस लए कऽ जेबो पानि पीबै लए। रे, एक दाय तू ओहि जनी जात के नहीं, तू हाँ शंकर किछो कहबी। हम कुछो नहि करै छियौ, भैंस लए जेबो हम, तोरे टा तऽ कहै। ए। हाँ। मोबाइल छौ तोरा संग में? नहि, ओकरे लए छौ। मोबाइल ओकरा से ले। मोबाइल ओकरा लग से ले। मोबाइल ला, मोबाइल ला, मोबाइल ला। मोबाइल ला ना। मोबाइल दबी तो फोन दीदी करते। के फोन करे छै। मोबाइल नहीं रहते नहीं, फोन करते। कहियो कोनो पर पाबनि किछो मे नहि आबै छै न, भाय आबै छै न बाप आबै छै। नहि रहौ काज तऽ नहि करी। बाबू कहै छै तऽ मोबाइल। छोड़ ना मोबाइल है, हमरे बैग किन देना छै जेना, हमरे बैग किन। तकने नहि छै बाबू छै। रे, ला ना मोबाइल, मोबाइल ला। मोबाइल देखै छै मोबाइल। भैंस के लए जेबो पानि पीबै। जो भैंस लए कऽ जो पानि पीबै। या की न करे से झूल बाप के देबे ने केलको मोबाइल, हम बेटा के देने छै। बाबू गो। बाप के देने छै। पाड़ियो खोलि देबऽ? नहि, पाड़ी के बांधले रह दिए, पाड़ा खोलि दिए। जाइ छी। कोना गेल चारो बार नहि उठेल? नहीं उठे छै महेश, केना उठे? नहीं उठे, चलो झरना से देबै, जा से झरना से दिए। चलो तऽ घर चलो, चलो उतर। चलो लड़ब अन्ना अन्ना की लड़े? चाची, चाची, मैं चाची। कहि तऽ ए। चाची, मोया चाची, अगर मैं नहीं मानेगा, अगर मैं अगर नहीं मानेगा। चल जल्दी, झरना से दिए। नहीं मानेगा। उठना उठना, चल निकल। अगर चाची, अगर मैं नहीं मानेगा, अगर नहीं लए गे। अगर नहीं मानेगा। भूख लागल छै, भात खेबै। जो ना खैह, कहीं ना बहु के देतो भात। भात ला ना। कल से झरना तोड़ तार के रखबी। हम अपने काटि लै छियौ माय गे। जो काट के खैह, जो काट के झरना के तोड़ के बोझ बान्हि के राखिह, उतारि के गठुला में ओरिया ओरिया हम देबो तोरा। ए, बढ़िया बढ़िया हम देबो। नहीं मानेगा, अगर नहीं मानेगा। देबो, धए देबो, मुँह फोड़ि देबो। अगर नहीं। चलो सराक से ना उठा जल्दी। माय गे। की भेलो रे? कथी रे तू अथे चिल्लाइ छी? दालि कहाँ छौ गे? दालि खाना है तऽ दालि वाली भनसा करै छौ, खा लै छौ। कोनो हम कहै छै हम भुखले छी। चिठियो ने छौ। भेने नहि छौ, छुछो खो नून भात। कहि ने बहू के देतौ, छौक देतौ अखनी। मरचाइ नहि छौ कचका? भनसा करै छौ आ कोइ खाय या नहि खाय, चुप्पे चाप दौग मे खाइत रहै छै। कचका मरचाइ नहि छलौ? नहि छै, जे देखियो बाड़ी झाड़ी मे हेतौ तऽ हेतौ। ए। की? रे, जो तो अपन काम कर। ई छौड़ा तऽ घुरि फिर घरेमे लुरियाल आबै छै। एना सुन कहै छै, एकर भाय आबै छै, एकर भाय आबै छै आ यदि एको दे कोनो गलत सलत बजलह तऽ बुझि लह प्रेमे से कहिया 2.5 लाख टका जे रहि गेल छै से पठा देलक आ कोनो दुख तकलीफ वाला गप यदि कहि देलह तऽ जीने हराम भए जेतऽ तोहर, से बात बुझला। नहि हमरा फोन केने रहै, कहै छलै जे बाबू केना समाचार समाचार बहुत दिन भए गेलै। तऽ हम कहलियै आब तू सोचऽ ने, ओकरा कहै लए हम बहुत बात कहलियै। बाबू। आब पैसा लए कऽ आबै छै। बरद के पानि दुआरे पर दए दै छियै। जो ने रे से तऽ ई बगैर पूछना काम नहि करै छै। ई सगरी वाली ने कहि दे सब किछु। कहतै ने तऽ मारिए देबै, कोन चीज पर मारि देलियै तऽ फेर कहना। कहतै हमरा दुनू हँ। बुढ़वा बुढ़िया हरान करैया मारैया। हूँ। ए ओकरा भेटे ने हुआ देबै, एके शब्द भेंट करऽ देबै। हँ। धर्मा सकला। हाँ हाँ सोचली। जा गे जा। की होइ छौ तोरा रे? दूध दहल को बाबू? दोहते साँझ खिना। बकरी एते मोट के चूची भए गेल छै बकरी के। तोरा हाथ दोहल? हमरा नहि तो बकरी लथार मारतो बाबियो देखिए दहतो। हैं ले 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 जो जो। गिर जाइ छलो मुल्क के। घुरि घुरि बकनेरा आबै छै, कोनो सूरे ने भेटै छै। आगे। बुआ रे। हाँ। चल अली ले लिया, बैठ बैठ के बैठ। ले लिए। और कोना छौ तो और सब विशेष? हमे नीके छौ बुआ रे, बहुते नीक। बढ़िया रहै छी ने? हाँ नीके छियौ, नीक छियौ। ले या। आ निया। समय नहि देखै छी, छुट्टी नहि रहै छै आइकाल्हि काम धंधा मे तऽ और सबको ठीके छै। ओहिठिनका कोनो टेंशन न तोरा, कोनो तकलीफ सुध नहि ने होइ छै कोनो? नहीं कोनो तकलीफ नहीं होइ छौ तू कोनो। आ मेजमान और कतऽ छौ? ओना गेल छौ भैंस। अंगना घरमे ककरो नहि देखै छियौ, ओना सबके- दुआर पे। तऽ बुआ रे सुन न, माय आरो केना छौ? हाँ सबको ठीक छौ। वएह छुट्टी नहि छै देखी ने आइकाल्हि काम धंधा नहीं है बाबू गेल समय काम छै। आरो करै छौ ने? आ ओ बुढ़वा कते कहलकै दस गेलियै मेजमानो एलै देखै छियै। की समाचार यऽ? ठीके यऽ, अपन कहू ने। हमरो बड़ी नीक यऽ। ए लिए तऽ वएह एलियै बहुत दिन पर देखै छियै ने भेंट। झाड़ा फिर के एलियै? नहि घरे से आबै छै के हाथो के। दादी टॉयलेट में पानि दए दे। मजाके करे मन रहै छै। और सब ठीके है ने? एकदम ठीक यऽ। लिअ तऽ ओ तऽ बाप रे मेजबान मजाकिया बड़ छै लेकिन। हाँ बुआ रे अथी दिया आरो सब गोरा नीके छौ? सब एकदम ठीक छौ। एहिठनी हमरा वएह कहलकै जे घर से जे जो देखी आबी एक सुनी आबी बहुत दिन। बुआ रे एने सुनी न, की कहै छौ बाबू के काम आरो चलै छौ ने एखन? हाँ सब वएह काम के बिजी से छुट्टी नहि ने छलै आबे तऽ तब कते कहलकै जो जाय भेंट मुलाकात करी जाते अपन एलियै। बुढ़वा केना छौ? कहलियौ की सब ठीक छै, ओहिठनी के कोनो टेंशन नहि छै कोनो। सब नीके छौ? एकदम सब। मरतऽ नहि अबरी दाइ? बुढ़वा के मर ए कहै छलै मरे बला। गानाओ जे छै ने तो कला मजाक आबै वाला बात बुढ़वा के निकल। नहि हमरा कहैत रहे बुढ़वा तोर छै नहि जाय बुढ़वा बला के छौ ठीका चलै रामचंद्र छै रे। ठीका चलै छै। हाँ? ठीके पसाबै छै, अखन अपनो बिजी रहियै ने। बुढ़ियो के नहि कोनो भाँज छै? कोनो एकदम सब सुखी सब। कनिया हमरा फोन नहि करै छै बहुत दिन से। ओ बीच में कहीं नहीं रह घर में कि आप फोन करता हूँ ये वो। कनिया आयल? ये लाभ करते रहे वएह ये तब तब चढ़ गेल बड़े सुनी कऽ अपना लिए बिजी नहीं देख सका काम कनियो बिजी हम रहै छै बोलो ने। ओ कहिया भए गेलै से बिजी कहिया भेलै हँ? बिजी मतलब काम ओ बेस रहै छै। बेस रहै छै, बेसिए करै छै आइकाल्हि काम। मतलब काम में तेज रहै छै, अखनी ओकरा काम से फुर्सत नहि। अरे तऽ हमरा सब कामे ओ देखै छै ने अहाँ हम जगह कहै छै बिजी सब- भए गेलै कनि। अहाँ और जगह ई भैंस तैंस वाला काम हरा सक नहि ने चलै। नहि हम तऽ दुआर पर पाला आर के पानि पीबैत रहै हाँ छी। नहि से तऽ ठीके है। बुआ रे की कहै छौ? वएह एलै दिया बोली ने तऽ बहुत दिन पहिले कहै चाचा आब जाके भेंट करबै। बाबू के काम नहीं चललो। अरे बियाह में कनी पैसा रह गेलो कनी मनी, ऐसे नहीं छौ, दए देती भेटियो ना। कोनो तकलीफ करै छै ओहि खातिर? नहीं कोनो तकलीफ नहीं करे छौ, से आ कहलियो दए देती। देखी दाइ हमरा सबके दोसर पेंटर के आदमी छियै, कोनो बात विचार कोनो बात नहि, कहै छौ कोनो कोनो बात घर नहि दुल्हन छै। सुनाबै छौ तोरा साउस ससुर तऽ हमरा से कह तऽ हमरा नहीं बुआ ए, व्यवस्था कोनो करऽ बात पड़तै। नहीं छै, हमे बहुते नीके से तऽ छियौ। बुढ़वा बुढ़वा की करनो रहो बात की विचार छलो हम तऽ तऽ आबियो खाली जाइयो एहिठिन मात्रे हमरा ई सब नहि ने छलियै देखै सुनै लिए लियो अपन बढ़िआँ सँ कानै छी कथी कोनो बात भेलो? नहीं कहाँ कानै छियै, की कहलियौ से हेतौ ने पैसा तऽ एहि सबके पैसा दए दिअ की। हाँ तऽ से हमरा आब जाइ छियै ने छै अखनी देखै छी ने नहि अपनो गाम। रहि जो ना तऽ जियऽ। आ ओ अपन गाम में टेंशन नहि छै अखनी, बुझै छी ने बुढ़बो के, आ ओ अपन कर्जा बर्जा कुछ ओकर फरियते अयतै तब ने आबै छै पैसा, कोनो टेंशन नहि लेतौ बुझली। आब जाइ छियै एबै नहि जेबै हेतौ तऽ दए दिअ की बुआ रे। एते कोनो बात ना ले तऽ हमरा नहि, हमे नीके छुट्टियो नहि छौ बुझली। आ एलियै आब देखै लए एलियै बढ़िआँ से, आब देखै छियै बढ़िआँ सब हाँ कुछ नीके छै बुआ रे, सब नीके कुछ एकदम बढ़िआँ से। तऽ हमरा जाय दे बुझली, हमरा छुट्टी नहि छौ, फेर एबै जाइत रहू आ टेंशन नहि ले। हेतै आबियो। आ हाँ एबै तकर टेंशन नहि ले बुआ रे, बाबू के कहियो काम आर नीक से कर। हेतै हेतै तकर टेंशन नहि लेता बुझल। मेहमान के पैसा तू अपन सबके अपन टेंशन से मुक्त रह, बढ़िआँ से कहिया अपन काम की धंधा कर। हम आबिते जाइते रहबै आ समयो नहि छै हमरा रहैके वाला बात छै बुझल ने हमरा जाय बाबू के पड़तै। कहियो कि जहिया के बियाह में रहि गेल रहो ने पैसा से दए देले से हम जेबै दया बोली कहि देबै किया? से तकर टेंशन नहि ले तू, कोनो बात विचार लड़ा झगड़ा नहि करियो, नहि सास ससुर कुछ बात विचार अपना से रहियो अपन बोली। हेतै हेतै नहि ले तऽ हम कोनो- जेबो तऽ टेंशन नहि हेतै, ले, ले नीक से रहियो, लड़ा झगड़ा नहि करियो अंगना में, हम जेबो। ए, कथी के रिंग रिंग छियै? कथी छियै? ए, ना ना लब है टका पैसा पैसा लब देलकै लबा दऽ। पैसा दऽ। नहि नहि की हो? कहने रहियै फोन कए कऽ तऽ कहने रहियै व्यवस्था केना ना नहि अबै। ए, तोरे तोरे किन की दै छलो आ कहै छै नहि नहि देलकै। भेलै पैसा। बाबू के मन खराब भए की न गेल। दै छल एकरा? माय के मन खराब भए गेलै ने, ऑपरेशन करबऽ पड़ल। पैसा लए कऽ नहि एलऽ? पहिने हमरा दखन दे। नहि पूरा लाख पैसा नहि लए कऽ एलऽ? नहि छै, नहि एलै। नहि एलै तऽ तू एहिना नहि रह, चल निकल, चल निकल तू। कतऽ जेबै? ए, एकरा निकल। बाप रे, पैसा लए कऽ नहि एलै। पैसा दे दिन हेतौ तै दिन तू घुरि कऽ आबिह। माय चल हम निकल। कतऽ जेबै? कतऽ जो अपना बाप भाय लए जो। चलो चलो निकलो निकलो हमरा नहि भगा निकलो ले, निकलो माय, हमरा नहि भगा ले, निकल निकल हमरा नहि भगा ले, निकल। हमरा कतऽ जेबै गे? अगर बियाह कर देलकै कतऽ जेबै आब? बियाह शादी पैसा जुमबे ने करै छौ।